चलू चलू टुनकी वाला छोड़ हमरा छोड़। हमर बाबू तोरा घर वाला के पाई दे देलका। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को, तेरी यादें मिटाने को, तेरी यादें मिटाने को। गिर गया साला। ए कहाँ गेला गए? हाय कहाँ गेला? उठा उठा, हाथ पकड़ के उठा। मरने जाओ, हाथ पकड़ उठाने के। खाइए दो, उठा नहीं दे। पिए लगा रही हमरा कुछ है। हमरा क्या न उठा लगा? तोरा क्या उठा लगा? हरा सांकनी गरौआ नहीं ने गझनिया क्या न हमरा उठा? कह दलियो मर्दाबा क्या न उठा तू हमारा? मुंह संभाल के बात करल कर। हम मुंह संभाल के बात करे, तू मुंह संभाल के बात कर। तू कुलक्षणी छे, कुलक्षणी। तोरा घर में पैर पड़ते ही हमारे माँ के तू खा गेला। हमार माँ मर गेल, हम टूर भ गेली हैं। जहिया सु तोरा साथे बियाह भेल आइ तक एकोटा धिया पोता नहीं भेल, एकटा मुसरी नहीं भेल तोरा। सब हमरा कहे कि बझिबा है, बझिबा है, बझिबा है। चल रे निपुत्तर निपुत्तर कहैया हैं। हरा संगनी कुलक्षणी तोरा मरियो नहीं जा हो, डूब के मर जेता कतो कर जेता जे मन से कॉल। तोरा मेला हरा शंखनी छलियो, हम एलियो तो तोहर my मर गेलो, त तू किया नहीं मर गेली? हां मैं से तो बढ़िया तू मर जेता रहा। जब हम दोसर घर देखतिए जे हमर जिंदगी सब बढ़ जेता रहा। हम के मारबो? हम न मारबो, हम अभी 100 बरस जीबो, 100 बरस रे 100 बरस। तू तो 2 बरस जिए वाला नहीं छी, समझ गेलही दोगला। आ सब जे कहै छौ बाजी बाजी त पी का त तू सौसे देख के खून लेने छी जाय, त तोरा कतौ से तोरा देह से बच्चा हेतौ त बाजी के कहै छी बजनिया रे बाजी बाही जरा बजिना छी, बजनिया छ तू दोगला त रे। सुन सुन, पैसा दे दे, पैसा पैसा दे ना। कमा के देने छी धरे ले? दे 200 रुपया दे। कमा के देने छी धरे ले? 200 रुपया दे। मैं तो कहलियो 50 गो रुपया देने छी हमरा धरे ले। 200 रुपया ले ना, सोफिया मांगे पर ला ना, सोफिया लेबे, सोफिया ले ना। कहलियो अंगना से चल जात रहो। पैसा ला डार्लिंग, तुम कितना तुम गुस्सा हो जाती है। मैं तुमसे प्यार करता हूँ, कितना तुम गुस्सा हो जाते। मैं तुम्हारा पति हूँ डार्लिंग, मैं तुम्हारे बिना नहीं रह सकता हूँ। भगला के नहीं? हमर त कपार जरल रहे जे तोरा सनक से दोगला हमरा हाथ लागल। जे दिन हमर जर गेल, हमरा बाप बहु पोता के नहीं सुझले रहे, आँख में रताऊ नहीं धइने रहे जे कम से कम तोरा घर में एले बेटी बियाह एले न तो अता पता कहली तेरा अड़ोसियो पड़ोसियो से जेहन बियौरा छै निकम्मा छै। सुन दे न पैसा दे न। कतौ से हम पैसा दी अहाँ के? जा सो ता दे तो पैसा लेकिन दे। जाइयो धंधा करे ले। हां जत्ता दोसर छोरा मनसा लग जाइयो। हां तो दिमाग मत खराब, तू पैसा देबे कि नहीं देबे? तो जाइयो दोसर छोरा मनसा लग कमाइबे तभिए ने देबो। निकम्मा तू पी के भर दिन बियौरा जगह पड़ल रहै छी, बाप लोथ लड़ी पड़ल छौ। हां कतौ से हम आनिए रुपैया रे? कतौ से आनिए? जत्ता तत्ता से चोरी को गोला जत्ता से ला। जो ने तू चोरी करिए, तू भीख मांगी है जो ने। हम क्या जब भीख, हम जब भीख, हम जब भीख मांगे, हम जब भीख मांगे, हम जब भीख मांगे, तू काट के खाबे। हम जब भीख मांगे, हम जब भीख मांगे, हम जब भीख मांगे, मैं तो चाप के खत्म कर दो, खत्म कर दो वो तुम्हारा। अरे संगनी कुलक्षणी घर में तो जया से घर के विनाश भ गेल। घर में लक्ष्मी नहीं आ रहल है, घर में से लक्ष्मी हमर बिला रहल, भाग रहल है। रे टाटी वाला दारू पीबी तक तोरे घर में लक्ष्मी है तोरे? लक्ष्मी भाग गेल घर से। साला झोपड़ी से सबके महल भ गेल, हमर झोपड़ी के झोपड़िए रह गेल, झोपड़ी के झोपड़े रह गेल। रे सब दिन रात देखै छी दिल्ली बम्बई में कमाई छै, नहीं काम मिले छै त लेबर मिस्त्री के काम करै छै। देखै छी 500 600 के होथर काटे छै। तोरा ना इतने कर्जा कर कर के पीने फिरे छै रे दोगला रे। राजा आदमी जे है नौकरी चाकरी नहीं करे, दोसर के तेल लगावे वाला काज नहीं करे है। हां बाप दादा हमारा दारू पिए छै भीख मांगे। बाप दादा तक कहियो हमर नौकरी नहीं केलके, कमल के तकर बेटा पोता काम कर दे क्या? बड़ा बड़ा काम कर दे, नहीं काम करबे। त राजा के बेटा छी या पोता छी तैयो रुपैया ले भीख मांगे छी, भीख मांगा तैयो भीख मांगे छी। नहीं देबी तो देख ले, हम घर बेच देबो, घाड़ी बेच देबो, समय तो देख ले, तोरो बेच देबो, तू देख ले। नहीं देली पैसा ठीक हो जाय छो तो देख लिए। टाटी वाला दिनो दिन हमरा जान पर पड़ल जाइए। घर में ना एगो गाना न जेवर किछ नहीं रह देलक ना, सब बेच बेच के पीने जाइए। बाबू हाँ आ भीख नहीं कोई दै छै ककरो, की करबो तब न चोरी उचक्का करे पर लोग मजबूर भ जाइ छै। सुने ना हाँ। हमरा मन है ककरो पथार पर से गहूम धान बिटोर के या किछो किछो कीन के खैती। अगे देखो देखो एते बढ़िया काज। हाँ अरे 2 दिन 4 दिन कहियो तो बड़का हाथ लग जाइ छौ ना, हैं तखन त 1 महीना बैस के खाइ। तोरा की कह के मतलब कि 4 दिन उपासे रहिए 1 दिन खोए खइयै। धान गहूम कते में बिकेतो हैं बाते नहीं बुझै। लेकिन भीख मांगे जाइ छी त कोनो बार नै देखाबै छै, कोनो ठुनका मार दै छै। हां त कोनो बात नहीं छै, अब कहियो बड़का हाथ लगबे करतै बुझली ना। बाबू तो केना कहै छौ कि पहिले जे हम सब जइयै भीख मांगा त 5-5 किलो अनाज द दै, एगो कटहरे उठा के द दै, 5-5 किलो आम द दै। कोन बुढ़बा आदमी तोरा दे दै छलो? अरे पहिले के जमाना किछ और छलै, आब जे छै लोग कीन के खाइ छै, उपजा कम होइ छै त एक मुट्ठी दै छै ना। अखन त टटाइलो रोटी नै दै छै कोनो बुआक पता देबे करतै। चल ना अते जल्दी मोन के किया जे छै से घबराबै छै? देखिए ई हाथ लगबे करतै। हाँ भगवान पर भरोसा राख ना। अरे चोरियो करने भगवान के मर्जी छलै तखन न करै छियै। त मर्जी भेलै ना, चल ना ककरो पथार बिटोरै छी। चल। मैं शराबी नहीं मुझको बोतल ला दो। भैया हाँ। प्रणाम प्रणाम। ठीक है ठीक है ठीक है। कहली हाँ। कि 500 रुपया दिए ना, दारू खत्म भ गेलै, बोतल नहीं देंगे, पास भ गेलै। नहीं देंगे 500। दिए ना 500। नहीं देंगे। रात ताहे के दे 500 रुपया के दे मोह के है भाजी दिए आया दिए ना 500 रुपया। हट रहू ना किया से दे दे में कहां सर भैया 500 रुपया नहीं देंगे। 500 रह तब हम दे 500 रुपया नहीं है आपको पास में अभी। दे पैसा दे। नहीं देंगे अभी। दे ना पैसा यार। नहीं देंगे। पैसा देबे कि नहीं देबे? नहीं देंगे। देबे कि नहीं देबे? अभी तो पी के टूल है। कितने मोह के है? टूल है के मतलब की? जा ना घरे जा। तेरे से दादा के बाप के पैसा पीने छी तो क्या मांग रहे हैं? दादा के पैसा के पीने छी तो कथी ला मांग रहे हैं? पैसा के पीने छी अपने बाप दादा के पीले हम तो गवाह खत्म भ गेलै ते तोर पाई मांग। नहीं देंगे। पाई दिया। नहीं देंगे। पाई देबे कि नहीं देबे? पाई देबे कि नहीं देबे? पाई देबे कि नहीं देबे? देबे कि नहीं पाई देबे? पियक्कर कहीं पाई देबे कि नहीं देबे? नहीं देंगे। भिखारी सब साला सब भिखारिया सब है, सब भिखारी सब है, टोला पर सब सब भीख मंगना सब। 500 रुपया नहीं निकलता है भिखारी को। आके बड़ा पैसा है 500 रुपया किलो ना त किया मांगे छी भीख हम पसार के मांगे छी। पियक्कर नंबर 1। मुंह कथी ला लटकल छौ? हैं लटकल छी, भूख लागल ये, कोनो ढोचा ढोची भीख नहीं दै छै। हैं तोरा नहीं बुझ बाबू। हां हमरा सब के एक मोटा रुपया अखनी जे भेट जेती कते मजा आती की। एक मोटा? हां बाप रे बाप रे बाप रे। बिना हाथ पैर चले ने एकटा रुपया नहीं मिले छै, हिनका एक मोटा पाई चाही। हैं भेट जेती से कहलिए। हां त अखन देखो। हां त चल ना भेटबे करते ना। बाप रे बाप। हैं भगवान जल्दी से हमरा नसीब के टांग उठाबा किछ एहन हाथ लग जीतीन बाबू। हाँ। जे अखन से लेके हाँ। तोरा मरला के बाद तक हमर नसीब टांग उठैनी रहती है। हाँ। कते नीक लगती है की कते नीक विचार छै। अरे हमरा मरऽ के तैयारी पहिने कर लेना ना। तोरा मरऽ से पहिले मरऽ के बाद के बात कर। भूख लागल, भूख लागल छै। चल बस्ती आबि रहल छै ना। हां देखबी एना बजे छौ जेना बस्ती में सस्ती रहै तेना कोनो भीख दिए ला तैयारे नहीं देबे करतै ना। चल ना। ये घर वाला के किया खोल छोड़ दे छिए सार के तरह? हां हमर घर वाला के मार लेते पैसा हमसे मांगता हां नहीं दिए इसलिए मारा है। हां पैसा नहीं हम पूरा पैसा दै छिए करी दै छिए। हमरा भीख हां हमरा के सुनबे ला एली भीख कहां के सुना तो दोसरा के जइ सुनबे ला। खुल्ला जका संगर के छोड़ने छे त केना दाइक दे छिसते के किया हम जाम अहाँ के साय के मारेला जीता अहाँ के साय से जे हम जाम ना ना समझेबै। कथि समझाइए घर वाला के? हम समझा के नहीं रखने छे त कथि करछि कहै ओकरा सब के पटकने फिरेला ना रास्ता पे मांगना है। अरे ना किया जा है पैसा मांगेला भीख किया जा है मांगेला नहीं देते त मारतै लोग। देख लियो कह दलन बेसी चपरा सलवा त हमरा लग नहीं बोल किया ना समझलिए कि ना बचबे हम दे के मांगला त का कहियो हम गेली हम भीख मांगले आस ना बड़का हम राजा, बड़का हम राजा नहीं हम भीख मांगले चले जा। झाँट देबो। अहाँ झाँट देबै त अहाँ के छोड़ देब। अहाँ कखनी झाँट मांगे, अहाँ कखनी झाँट मांगे झाँट दै छी। मांगल बड़का सब तो बारती मौगी सब के दूसर ओन नहीं हेतो घर में कि तोर पर तोर पर तोर पर होल होल। अहाँ के आप सब तोर पर हो रहा है। ए हे हेत ना त की तोरे पर तोरा पर कथी क्या मांग रहा है घर वाला? क्या न मांग क्या रेट दीजिएगा? तू अपने लगा जिए छु, या अपना अपने मांग लगा जिए छु। हां ए ए हे करे है छै कि जना अपने लग नहीं महै छै तै नहीं कहियो अहाँ आइली मांगेला कहियो रुपैयो। आइ हमरा लग नहीं एली केकरो आरो लग गेली कि हमरा केकरो लग गेली ना हमरा चाची मांगेला ना बाप रे बाप। अहाँ से के अहाँ ससुर के एते नहीं है ना कि सौंसे दुनिया बेन पर सोने फिरे छी अहाँ सब। तब सब देखे छी सौंसे दुनिया के लोग अहीं से मांग के गुजर काटे छी। समझली? लबर लबर नहीं कर हमरा अंगना से जा से कह देलियै हन। आ जब तो चपरा सलवार नहीं हमरा लग करो किया ना बचबै चप्पल से मुंह रंग देब हम घर वाला के हमरा मुंह लगाता ये धोछी ए यानी तोरा से जे जेठ छै हमर से हमरा से के छोट भग तू चप्पल से मांगे तोरा से कने मुंह तोरा से कने मुंह झबरा की हमरा कपड़ा से छोड़ली अहाँ छोड़ली में ये तोरा एते तोरा एते हम आई झोर से छाड़ आई मैं रे बहुत पोता चल हमरा घुस के तू हमरा मारबी रे तोरा छोड़बो रे तोरा छोड़बो रे रुक रे ताकि रुक रे बो हाथ पोता है बगैर मुंह में पता का मुतने तो छोड़ दियो रे। हां आने के आने धोची रुक ने भागली कत बाप रो बाप रो बाप ई बौना बंठा है के एक डंटा में पैर तोड़ देलक हमरा रे बंठा तोरा बाजार गिरा रे हे जाबो मारकी आबो टुनकी आबो रे सारा धुआ रे मैं कहे जा छी मल हम लगा दे घर लगा लिया हम आबै छी। हाथ में धैल गेला भ गेलै ई कथी हेतै कनी जाइ छियै टोला पर घुमै लए बुझलियै बहुत दिन गेला भ गेलै सब समाद दै छै। अहाँके की भेल कतऽ जाइ छी अहाँ? कतऽ नहि हम जाइ छियै घरे जाइ छियै ओकरा से गेल छियै झगड़ा करेला मंगला नहीं हां हां हम सब घर वाला के मारले पी के हमरा से पैसा मांगे छली आ नहीं देलियै ओइ ले। हां मारले देखियौ बलजोरी है ना तो बलजोरी नहीं छै जकरा रहते सब न देतै। जबरदस्ती के छलै जबरदस्ती लै ओकरा पियक करके आ नहीं देता बाद में तब हां नहीं देत ठीक कहै छै अहिला मारलक हां एते जबरदस्ती के गेली त नाच के तीन टांग पर नाच के हमरा गाड़ी देला हम घर वाला के ओको घर वाली मारला। त अहाँ सब के नहीं काबू छै जे पकड़ के ओकरा से जित्ती रहा पहिले कहू ना हां हिनको मारलकै हां हां घर वाली ओकर केहन है हरामी नहीं देता पैसा त पिए रहे घूमत रहे ओकर घर वाला अगने अगने मांगत रहे भीख। त घर वाला मांगैत रहे छै भीख आ कुछ करै छै त घर वाला गलती करे त घर वाली गलती ओकर महसूस करै छै त बुझे के चाही ना तो उनसे हमेशा लड़ले गाय केहन केहन नहीं हमरा देल हमरा अभी गाड़ी देला जे हम ओकरा से जा लड़ेला घरो वाली देने छै घर पर हमको कुछ नहीं जा छै लड़े गाली देने हद से लेने छला 500 रुपया हमरा से मांगे छै हम नहीं देब ओइला। त सुनू ना जाओ चुपे चापे नहीं झगड़ा करू ओहने छै त कथी करब से पहिले कहू ना हमहु जाइ छी। बराबर झूम शराबी झूम बराबर झूम झूम बराबर झूम शराबी झूम बराबर झूम। ए बगिया कहाँ लगे? ए बगिया बाहर निकल बाहर निकल लगे घर में बैठ खाए या पड़ल रह या चौकस हो जाए मोटा से ये बाहर निकल लगे। ए बगिया आती उठलो हां कि मर की उठलो हां एन्नी ठार छा पीछे में बोले किया नहीं छे गे ओय बंठा छोरा के कथि ले पटकल ही तोरे बंकोता के बंठा के टाटी वाला पटकबे किया ने सर से बेटा से 500 रुपया मांग लिए त हमरा नहीं देलक मार मार त कथि कर चुम्मा लेबे ओकरा सब तोरा बापक कमाई खैने छो रे आ सब धोछी से जाय छी आ टाटी वाला फौती वाला हेरा वाला सब से जाय छी मांगे ले तू आ सब धोछवा धोछिया आबै अंगना में हमरा पटकैले किया ने मारले मार मार के गेल हन सर के टांग पर टांग धके किया ने चीर देलक पाई देलक ने त किया ल घर में कहले हमरा पाई देलक छोरा टाटी वाला तोरा खातिर जकरा से ने हम तकरा से गार मार सुनै छी जय मौगी के मुंह कान नहीं से मौगी हमरा दरवाजा पर चढ़ के ओलन देत रे आ से हमरा कहला जा जे से तोर भीख मांगने फिर जरे भीख मांगा मर जो नहीं दिन देखबे से पहिले रे। चुप पहला पहला दारू खत्म भ गेल पहला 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 ना हां जांच दास पहला 5 गो रुपया छै हमरा लग लेबही जहर खा के कतो मर जइहे 5 रुपया में अब जहर न दे पहला भगला के पहला ना छुली त बाहर से छाड़ देबो दे या या तू हमरा पाय तू देबे ने हमरा तू मारबी मर्दावा से तू जीतबी नहीं जीतबो तैयो तोरा इज्जत जीतबी तू मर्दावा से निकम्मा तोरा इज्जत फोन क देबो जे कह देलियो हो फोन क देबो तोरा फोन क दे कइरो दे रे टाटी वाला तोरा हाथे मर जेबै ने पाला हम तोरा एकरा से त हमरा छुटकारा मिल जेतै बहु पहले पैसा पैसा ला पहले कत्ता से पाइ जत्ता हो तत्ता तू हमरा कमा के नहीं दै छी my बाप हमरा नहीं दै छै तोहर बाप नहीं दै छौ तू को हम दोसर छौरा मर्दाबा लग जाइ छियौ फिर तोरा छोरा मर्दाबा के नाम ले छियौ दोसर छोरा मर्दाबा के नाम नहीं ले किया तू हमरा एते बेचे पर उतरल छै से तू कह घर घरारी में तू एगो कोनो चीज रहने सबटा खेत बेच के पी गेलही जते हमर गहना जेवर रह से तू बेच के पी गेलही अब ये खोपड़ी छौ सेहो बेच के पी जो कुछ दिन में तू हमरे बेच के पी पीबे ना त जीवे के ना जीवे के ना पीबे ना त हमरा दुनियादारी कोई नहीं हमरा सिर्फ दारू चाहे दारू से हमरा अब हम तोरा सारिया गेलियो तोरा हम प्रणाम करै छी हमरा तोरे पर घर पे रहना दुर्लभ छै या त अब जहर खा के हम मर जेबो नहीं त हम जल जाइ छी अब लइहन अब तोरा लग हमरा गुजारा नहीं है एको दिन चुप जा पहले ज्यादा नखरा मत कर पहले पहले जा कत्ता से चुड़की वाला तोरा रुपया ज्यादा से ज्यादा से पहले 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 ये पहले पहले जा पहले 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 पैसा अरे पहले दारू खत्म होलो पैसा ला जल्दी ओना ने तू सुन ओना ने तू सुनबी बिना कत्ता से दिए हम पैसा से दादा से माला दादा से तू पैसा ला घर में हमरा खाए के उपाय नहीं है जब देखता छी अब से खाए के उपाय नहीं तो कर ठीक है ठीक है ठीक है जो पहले निकम्मा का तो मोरो जोने के नहीं है हम चल जाइ छी रे टुनकी वाला पहले जल्दी ला पाई पहले चल मंगलसूत्र ला मंगलसूत्र ला नहीं मंगलसूत्र देबे के ना देबे मर जेबो से मंजूर छ मंगलसूत्र में हाथ नहीं लगबा दे मंगलसूत्र रे के की करबी जब सही है ना जिंदा रह तो दारू के बिना तो मंगलसूत्र लगे की करबी ए भीख दा जे जा किया मारै छी किया मारै छी ए मालिक मारबे ना त की करे के छ तू सब भीख मांगे भीख को नहीं है घर में जा जो यहाँ से निकल अच्छा ठीक है भीख नहीं देबे एकटा बात कहू ई के छत के हमर बहू है के हमर त बहू या त एकर इज्जत करबै के ना बेइज्जत करै मारबे ना हमर दारू पेला पानी द रहल पैसा खत्म हो गेल दारू पानी मांगे छै देबे नहीं करे हमरा सुनू ना कनिया या यह ना घर के ए घर के कुछो नहीं मखेले काफी छै नहीं देते पाई जाय छै एकरा बेच देबे चल चल बेच उठ बेच देबे चल उठ चल तोरा बेच दे सुनू ना सुनू ना हां बात कर बात कर सुनू ना के कौन की कहलिए कनिया बेचबै बेचबे ना जाय छै कोठा पर जाके बेच देबे ओना मर्दावा हाथ धरा देब दोसर बियाह हम क लेबे बाबू रुपा पड़ जैतो कहलियो की कि एहि मौगी के हम सब कीन लै छी की कहली मौगी के कीन लै छी हम सब की भाई मौगी के कीन क की करबी गई तोरा बुझा छै जेना 12 साल के छौरे छौ आ कनि दिन बाद तू मरि जेबो त तोरा मरला के बाद ना ओकर पैर हाथ तोड़ देबै आ ओकरो बतिया धरा देबै आ भीख मांगबै बाप रे बाप गई हां जे कही तोहर दिमाग जे छौ ना कंप्यूटर जकाँ छी कंप्यूटर जकाँ बात कर बात ए उजल के जाइ छै सुनू ना सुनू अच्छा मजाक के लिए जे बेचबै की एहिना होइ छै मजाक हम नहीं करै छियै सीरियस जे अखनी पैसा देतै ओकरा हम दऽ देबै कते में बेचबै ये तो थिया तू आइले ना डील करे ला एठना रेट करे ला भाव जे दऽ दियौ 50,000 1 लाख 1.5 लाख 2 लाख जे दऽ अच्छा अच्छा ठीक छै ठीक हिसाब से बतिया ना ले जाके हां ए मारो हां अब बुझिए हम खरीद ले मारो हम अहाँ से बात करै बाबू जल्दी आवा ना लेट भेल जाइ छी ला जा जते पियब ना हां हम अहाँ के ठीक ला जाओ ला जाओ एकरा ला जाओ खींच के ला जाओ कत्ता चलाउ हां घर में से खींच के ला हां भाग डील वाला चल ना। चलू चलू टुनकी वाला छोड़ हमरा छोड़ हमर बाबू तोरा घर वाला के पाई दे देलका अब तू हमरा घर के लोग भेली हम जेना जेना कहबौ तेना तेना तोरा करऽ पड़तौ। नहीं हम नहीं जाब नहीं जाब हम नहीं जाब नहीं जेबे पाई देने छियै पाई। केहन केहन के तऽ लऽ कऽ गेलियौ। छाती पर पकड़ चल रे